प्रणाम नमस्कार। अपना मिथिलामे मेष संक्रान्तिके बड़ महत्व अछि, जकरा बिहारसँ बाहरके लोग बैसाखी कहै छथिन आ अपना सब सतुआइन पाबनि कहै छियै। तऽ सतुआइन पाबनि आबऽवला अछि 2-4 दिनमे, 14 अप्रैलके। तऽ ई सतुआइन पाबनिमे अपना मिथिलामे पितरके घटदानके बड्ड महत्व अछि। माटिके घैलमे जल भरिकऽ ओतऽ गुड़, साउत, जौ, आमके टिकुला, पंखा, यथाशक्ति अपना जे सम्भव अछि से रुपैआ पैसा ई दान ब्राह्मणके दान कयल जाइत छनि। एतऽ माटिके घैल किया राखल गेलै? कियाकि एकरा अपना सब मिथिलामे रत्न मानै छियै। माटिक जे बर्तन अइ, कोनो भी बर्तन, ओकरा रत्न मानल जाइ छै। तऽ रत्न सबसँ सम्भव तऽ नहि हेतनि, लेकिन ई माटिक जे बर्तन अइ से सबसँ सम्भव हेतनि। तैँ पितरके लेल दान ई बड्ड महत्व अछि। आ ओहि दिन अपना घरमे बड़ी भात बनैया, दालिवला पूरी बनैया, भगवतीके पातरि होइ छनि, पुरैनिक पात पर साउत, गुड़, आमके टिकुलाके चटनी, ईसब भगवतीके भोग लगै छनि। आ बड़ी भात, दालिवला पूरी, बजाबते एवं प्रकारे तरकारी सब जे होइया ओसब भगवतीके भोग लगै छनि। ब्राह्मण भोजन सेहो करायल जाइया। एम्हर तुलसी पीरा लग दुनू कात एकटा खुट्टा गाड़ि कऽ माटिके घैल हो या डाबा हो, ओकर पेनीमे हाँसूसँ छेद कऽ कऽ ओहिमे सक्कतसँ कुश कसि देल जाइ छै आ ओहिमे जल भरलाके बाद ठोपे ठोपे जल खसैत रहै छै। ओकरा ओ तुलसी लग ओना कऽ देल जाइ छै एकटा सीख पर, जेकि मास दिन रहैया। एहि मेष संक्रान्तिसँ लऽ कऽ अगिला संक्रान्तिके ओ उतरतै, ई एक महीना रहैया। आ सब दिन नहेलाके बाद ओहिमे जल भरि दै छथिन आ ओ जल अपन दिन भरि तुलसी या महादेवके शिवलिंग जतऽ अछि पेंसला ओतऽ जल खसैत रहै छनि। एकर बड्ड महत्व अछि। आ ओहि दिन अहाँके बड़ी आ भात जे अइ से राखल जाइए 22 पाबनिके लेल। आ भगवतीके पातरि जे पड़ै छनि सतुआइन दिन, तऽ ओ गोसाउनिक बगलमे, गोसाउनिक सिरके बगलमे एकटा लोटामे जल भरि कऽ ओहिमे सेमार दऽ कऽ राखल जाइए, जेकि घरक श्रेष्ठ जे छथिन ओ प्रात भेने, जकरा जुड़ शीतल कहै छै, ओहि दिन सबके जुड़ेथिन। तऽ एना अपना सबके सतुआइन पाबनि होइए। फेर प्रात भेने जुड़ शीतल जकरा कहै छै ओ पाबनि होइए। ओहि दिन नहेलाके बाद भगवतीके पातरि होइ छनि वएह बसिया बड़ी भातसँ। आ ओहि दिन चूल्हाके विश्राम देल जाइ छनि अपना मिथिलामे, जाहिपर सब दिन भानस करै छी ओ चूल्हाके विश्राम देल जाइ छनि। आ वएह 22 वला प्रसाद सब गोटा खाइ छी। आ ओ जे अहाँके सेमार तेल जल राखल रहैया ओहि जलसँ सबके जुड़बै छथिन जे घरक श्रेष्ठ छथिन। आ